हमर नानाजी नहि रहला आओर हुनकर श्राद्ध सब भऽ गेल। आओर जे छै से ई अहाँके एकादशा आओर द्वादशाके वीडियो सब लऽ कऽ बनेने छी ब्लॉग। तऽ ई सब अहाँ सब देख सकै छियै जे हरिपुर गाँवके ब्राह्मण सब खा रहल छथि, ब्राह्मण भोजन भऽ रहल यऽ। किएकि जनसंख्या जे हम देखलियै ने, पहिल दिन तऽ देखलियै बहुत कम छलै, आओर दोसर दिन देखलियै जे बहुत जादा छलै, बहुत जादा छलै। तऽ कहलियनि जे हिनको सबके किछु देखेबाक चाही। ओहि लेल अहाँ सबके बीचमे हम अपन ब्लॉगके माध्यमसँ आयल छी। तऽ जेनाही अपन प्यार दुलार आशीर्वाद गाम घर चैनल पर दै छियै आओर हमरा दै छियै, ओनाही अपन प्यार दुलार आशीर्वाद दैत रही। आओर वीडियो देखियौ। एखन रसगुल्ला बटा रहल यऽ। रसगुल्ला एखन पातमे चढ़ि रहल छथि, बाबा एखन चला रहल छथिन। अहाँ सब देख सकै छियै, ई मिथिलाके ब्राह्मण भोजन छियै, मिथिलाञ्चलके। आओर हमर सबके एनाही होइ छै। दरभंगा मे स्थित अहाँके हरिपुर गाँव छै, ओहि हरिपुर गाँवके अहाँके जे छै से ब्लॉगके माध्यमसँ अहाँ सब वीडियो देख रहल छियै। देख सकै छी भीड़, अहाँ सब देख सकै छियै जे जतऽ तक कैमरा घूमै छै ओतऽ तक आदमी बैसल छै पूरा। देख सकै छी अहाँके लगभगमे एक सङ्ग जे छलै से आसपास अहाँके 200 आदमी बैसल छलै। ओहि कारणसँ जे छै से कहलियनि अहूँ सबके देखाबी। देख सकै छियै, 200 आदमीसँ कम नहि हेतै बैसल। चलू, खायल सब गोटाके भऽ गेल छनि आओर आब हाथ धोइके लेल उठि गेलथि। हम ई ब्लॉगके एतहि समाप्त कऽ रहल छी। अपन प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहब हरदम।